परदेस जाके परदेसिया। पागल भ गेली के रे, ई कोन बचपना है? चल चल, बैग उठा, चल घर। नहीं जाब यौ घर, किया जाब घर? सुबह शाम मम्मी पापा अहूँ तऽ गारि सुनाइए दै छियै ने। पहिले मम्मी सुनाबे है, तब अहाँ सुनाबै छियै, पप्पो सुनाइए दे है। सब कहै छै गाम पर निकम्मे आवारा भऽ गेलै, ताहि दुआरे जा रहल छी, बुझलियै ने? आ गाम पर रहै छी तऽ कहैत रहै छियै ने कि छोड़ा पैसे उड़ाबे है। आब जा रहल छी, पैसा नहि उड़ायब ने। अखन तक हमरा एते तऽ समझमे आबि गेलै कि हमरा अपना घरमे कोइ इज्जत नहि है हमर। लिए जाओ, हम नहीं जाब। इज्जत कमाए पड़े है कलुआ, एना घर छोड़ के भागला से इज्जत नहीं मिले है। घर पर चल, तो माय के कान कान के एकदम हालत खराब है। चल, घर चल। हाँ, तो हम एगो काम करै छियै ने, साफे के घरे छोड़ के चलि जाइ छियै ने। हम गाम पर रहबो ने, हमरा वजह से झगड़ा हेतै। हम तभिए घर लौट के अबा जब हम कुछ बनि जेबै। अभी तू जा। अच्छा, बड़का आदमी बन जा रहल छी तू। अरे, तोरा की बुझेलो? घर से बाहर निकलबी आ तोरा ला लाल काली बिछेने हेतो लोग? ई घर के चार दीवारी जे है, बाहर के भेड़िया से बचबे है। आ घर के चार दीवारी से निकलबी तब तोरा समझ में एतो कि दू वक्त के रोटी कमाई में रीढ़ के हड्डी तक तोड़ऽ पड़े छै। हाँ, तऽ तोरा के कहि देलक कि हम कमाय लए जाइ छियै? जा रहल छियै वृंदावन। ओतऽ जाके बाबा सब जेना नहि भगवा कलर के कपड़ा पहिने रहै छै, ओहन रूप धारण करबै आ कोनो मंदिर के नीचे आराम से बैठ जेबै। किछु ने किछु कमाइए लेबै ने, कोई टेंशन नहीं रहते। वाह भाई, तोरा की लगलो धर्म और वैराग्य मजाक है? जे अपना घर के माँ के आँख के आंसू के दर्द नहीं समझ सकले, उ वृंदावन के कन्हैया जी के भावना के की समझ सकते? और हाँ कलुआ, बुद्धि कमाई के लेल नहीं है छै, बुद्धि जीवन के सही रास्ता पर चलबैयो के लेल है छै। ओतऽ जब तू खाली पेट मच्छरों के बीच में सुतबी ने, तब तोरा घर के याद सतेतो। आ तो जे सब हमरा चिल्ला है, ओकर की? अच्छा, उ बात। अरे, तोरा की लगलो कि हम सब तोरा से नफरत करै छियो? पप्पा चाहैत रहै छै हमर छोटका बेटा कखनो कड़ी धूप में नहि जाय, कड़ी धूप में नहि झुलसे। हमेशा तोरा ऊपर ध्यान रखने रहै छौ। और हमर बात रहलै तऽ हम नहि चाहबै कि हमर छोटका भाय मजदूरी करे, कतहु जाके बौआए, कतहु ढहनाय। ताहि दुआरे तोरा हमेशा सब आदमी डांटैत फटकत रहै छै। बुझलू, मुश्किल से भागि के कोई महान बनलै या? अरे, मुश्किल के साथ डटि के, लड़ि के तब महान बनल जाइ है। चल, ठीक छै, बात हम तोहर मानि गेलियौ। तोरो दुख हो, दर्द हो, समझ गेलियौ तोहर सबटा गप। आब हम सब नहि डांटबो। चल घर पर, तू अपना हिम्मत से पढ़िया लिखिया, मेहनत करिया, एसपी बन, डीएसपी बन, कलेक्टर बन, जे मन हेतौ से बनिया, लेकिन मेहनत से होइ छै ई सब। तऽ मेहनत कर और आगे बढ़। चल, बात रहलै डांटे के, तऽ हम सब नहि डांटबो तोरा। बाबुओ के कहि देबै, माओ के कहि देबै, नहि डांटे के छै। नहि चल। डांटबा? नहि, नहि डांटबो। चल, हमरो से गलती भऽ गेल रहा भैया, घरो से कम जाइत रहिया, लेकिन आब तू सब, हम बुझि गेलियै कि तू सब हमरा से बहुते प्यार करै छ, तऽ हमहूँ फोन लगा कऽ पढ़बै। की खाली एक बार किन मोबाइल एगो किनबा दिहे। चल, ठीक छै, पढ़ै लए। तू खाली बढ़िया से रहिए ने, तो सारा काम हेतै। हेतै, चल। चल, ठीक है, चल, घर चल।